पार न लगतौ भगवान के गे जान सुनर लागई छत चांद से। देखियो ये तो अंगना में आकर दोनों बहन खड़ा है आ हम भर मेला में घूम के एलो हन। यौ, हम तखन से इंतजार करैत करैत ओहि झूला के पास में। हाँ। तब अहाँ नहीं मिलली हमरा, तब लास्ट में हम दोनों बहिन चलि एली। ए आ ये रे, यहाँ सबके जे नहीं कहते तो दोनों बहन कोनो मर्दवा के लगे भाग जेबै। देखी, आँय? देखी, देखी, छोड़ू। घर वाला के था पता नहीं आ दोनों आदमी जे मेला घूम के चल एली। उ बात छोड़ू जीजा, लेकिन एगो बजर खसुआ देखी ना, रास्ते से पीछा कर दिया ये। हाय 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 हाय। अरे बाप। अरे बजर खसुआ रास्ते से नहीं पीछा तो कर जाला। हां, बड़ परेशान केने। हां, मेला से। बउआ, हाँ। बउआ। हाँ भैया, भैया। कथी ला तू जे हमरा साली के परेशान करे छली रे? आय? अरे भैया, की बतैया तोरा, आ की बतैया, की बतैया तोरा भैया, तोहर साली बड़ा मस्त छा। से त छैबे करे, नीचा उतर नहीं, अपन आदमी है का। एकर किया करेज कटे है? साली अपने आदमी है, बुझलिए? आओ। अच्छा। नीचा उतर, आओ। अरे भैया, एगो बात तोरा कहिया। की? तोहर साली तो बड़ी गजब लिख रहल है। आ ना 2 घंटा बतिया घर में। अरे एकरा नाम तो ऐश्वर्या राय फैल छी, काजल रघवानी फैल छी। से कहे वाला बात अरे नहीं रानी है। चटर्जी फैल छी, सब हीरोइन एकरा नाम फैल। नहीं तो हमरा साली के फुर्सत से भगवान बनेने छथुन। बउआ, आओ आओ, अहाँ के बियाह करा देब। नीचा बहिन से। नीचा उतर। भैया। हाँ। एगो बात कहिया। का ना बाबा, का ना? भैया, तोहर साली हमरा बड़ पसंद भ गेल, बियाह करा देना हमरा। जा तो ऊपरे से आ ना, हम सब चीज बात फाइनल कऽ दै छियौ। सही में? हाँ। अरे बाप रे बाप, आज तो मेला चले, मेला में सेट भैया गेले आ सेट के बाद बियाह भैया जेते। हाय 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 भैया, भैया। ई कथी कहै छी अहाँ? अब दिन सरबा के कत माइत माइत करता। से हाँ, अगर कुछ एहन बोलत तऽ अहीं के दांत तोड़ देब हम। रुकू ना। ओतरा। हाय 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 हाय, उतारा भैया। बुझी कि तोरा बियाह के साना ही बच गेलो। आ हाय हाय। चल। मैं दूल्हे राजा बन के आऊंगा तेरे घर में। हाय हाय। सरबा भैया। सुरक्षित रहबी तब। भैया। सुरक्षित रहबी तब ना। हाय भैया। हमरा साली आ बहू के पीछे पड़ल रे, हमरा साली आ बहू के पीछे सरबा हमरा। ओना न मार। गर्दा उड़ा दो सीधे। भगा देली कि बुझलौ ना? त। मन से मारू नहीं सकली हम और दीदी, दू चार लात हम। ए आखिर मार लगलै ना? आँय? आप कहियो ने पीछा कर तू। सब गलतियां है दोनों बहन के। हाँ, अपना छोड़ जब के भाग कहने जाओ। रही कि संगे संगे चले के मेला घूमे ला, अकेले किया गेलियै? अहाँ अपने भाग गेलियै, ई झूला झूला लगले, हम नीचा में ठाढ़ रहलियै, अहाँ घसक गेलियै। हाँ? अरे कृष्ण जी के मेला जे बड़ा भारी मेला लगे है, ताहिमे लोग संभाल के चले है। क्या गो बच्चा छूट जाए मेला में, से नहीं देखे छियै? यौ, ई बात तऽ हमरा पता छै। जा हम टिकली पता लिअ लगलियै, अहाँके बायां बायां देखलहुँ, अहाँ कतौ नहि हमरा मिलली। आ से जी तऽ छोड़ू ना, हम झूला पर बैठली तऽ बंठा हमरा बगले में बैठल छलै, अहाँ देखबे नहि केलियै हम। एहन एहन उचक्का जे है के बहुत सारा घूमैत रहे मेला ठेला में। आ सुनू ना। तेना जे मर सब मूर्ख पुरुष साथे जाय है।